नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी मुख्य समाचार से। वर्षा सहकालक देवता देवराज इंद्र भगवान के पूजा आराधना को आय परंपरा रूप में इंद्र यात्रा मनाइ रहल। हुलाकी सड़क निर्माण के लेल दबाव देवत संघर्ष समिति से जनकपुर में जागरण अभियान, प्रदेश सरकार के ज्ञापन पत्र बुझाओल गेल। कार्य दिवस के समाचार के लिंक फेसबुक में शेयर के बाद धनुषा में एक कर्मचारी के नौकरी से हटाओल गेल, नौकरी से हटाओल गेल विरोध। महिला हिंसा हत्या बढ़त गेला पर काठमांडू में प्रदर्शन, सप्तरी में सेहो प्रदर्शन कयल गेल। आप समाचार विस्तार से। तेजाब आक्रमण से गंभीर घायल रौतहट के समझना दास के उपचार के क्रम में मृत्यु भेल अछि। ओकरा रवि के राति कीर्तिपुर स्थित अस्पताल में उपचार के क्रम में मृत्यु भेल अछि। चंद्रपुर नगरपालिका 6 के 18 वर्षक समझना दास आ ओकर 15 वर्षक बहिन सुस्मिता ऊपर बीतल भादो 27 गते राति सुति रहल समय एसिड प्रहार भेल छल। प्रेम प्रस्ताव अस्वीकार केने कहैत करीब 50 वर्षक स्थानीय रामबाबू पासवान तेजाब आक्रमण कयने खुलल अछि। तेजाब से समझनाक मुख सहित शरीरक अधिकांश भाग जलल छल। ओकर बहिन सुस्मिताक अवस्था खतरा मुक्त अछि। सुस्मिताक कीर्तिपुर अस्पताल में उपचार भ रहल अछि। वर्षा सहकालक देवता देवराज इंद्र भगवान पूजा आराधना क आय परंपरागत रूप में इंद्र यात्रा पावन मनाबि रहल अछि। प्रत्येक वर्ष भाद्र शुक्र चतुर्थी के दिन ई पावन काठमाडौँ, ललितपुर, भक्तपुर, धुलीखेल, दोलखा लगायतक स्थान में मनाबैत अछि। भाद्र शुक्र दशी के दिन हनुमान ढोकाक आगू धार्मिक विधिपूर्वक इंद्र ध्वजा ठाढ़ केला बाद प्रारंभ हेबाक ई यात्रा विभिन्न प्रकारक नाच गान, रथ यात्रा, देवी देवताक पूजा आजा क 8 दिन धरि मनेबाक प्रचलन रहल अछि। शत्रु पराजय भेला बाद विजय मनाब पाबनि के रूप में इंद्र यात्रा मनाबैत अछि। इंद्र ध्वज पूजा क शक्ति प्राप्त क क प्रदर्शन करबाक पाबनि के रूप में सेहो मनाबि रहल अछि। हुलाकी सड़क संघर्ष समिति के हुलाकी सड़क निर्माण के लेल प्रदेश सरकार के दबाव देलक अछि। समिति के संयोजक रामरिझन यादव नेतृत्व के टोली काल्हि प्रदेश 2 के आर्थिक मामिला मंत्री विजय कुमार यादव के ज्ञापन पत्र बुझैत हुलाकी सड़क निर्माण के लेल दबाव देलनि अछि। हुलाकी सड़क संघर्ष समिति द्वारा आयोजित सप्ताहव्यापी पैदल हुलाकी सड़क जनजागरण अभियान 31 भदौ राजविराजदेखि असोज 7 गते जनकपुरसम्म पोस्ट में छै। पश्चात आज हामी अभियानीहरू यो ज्ञापन पत्र दिन बाध्य भएका छौँ। अभियानको क्रममा हामीले जे देख्यौँ, भोग्यौँ र अनुभव गर्यौँ त्यसलाई हुबहु श्रीमान समक्ष प्रस्तुत गर्न चाहन्छौँ। हामीलाई के लागेको छ भने विगतका सरकारको घोर लापरवाही तथा गैर जिम्मेवारीपन र हुलाकी सडकप्रति उसको वर्षौँदेखि रहेको सोतेला व्यवहार तथा वक्र दृष्टिकोणको कारण मधेसी समाजले यो अपार दुःखको भागी हुनु परेको छ। यसमा हाम्रा ज्ञापन पत्र बुझैत मंत्री यादव केंद्र सरकार गलत नियत के कारण हुलाकी सड़क निर्माण पूरा होब नहीं सकल कहैत अपना सब दबाव देबाक आश्वासन देलनि। समिति के संयोजक यादव नेपालक सबसँ पुरान हुलाकी सड़क निर्माण एखन धरि होब नहीं सकल में राज्य बीतल समय से करैत आयल विभेद मुख्य कारण भेल बतौलनि। ओ मधेशक जनप्रतिनिधि सब से ओतबे दोषी रहल आरोप लगौलनि। ओ समय में काज पूरा नहीं करऽवला निर्माण कंपनी पप्पू कंस्ट्रक्शन के ठिका रद्द करऽ सेहो मांग केलनि। सड़क के 7 दिन कहूँ 8 दिन के दरमियान में जते जे चीज भोगलिए या, जे चीज देखलिए या, जे चीज अनुभूत केलिए या, वो तमाम चीज़ के जे है से हम सब लिपिबद्ध कऽ कऽ जे है से ज्ञापन पत्र में हुनका देने छियनि। और हमरा लगैए कि प्रदेश सरकार जे छै से एहि चीज़के तदारुकता के साथ केंद्र संघीय सरकार के जानकारी करौतै। और हमरा ज्ञापन पत्र में जे उल्लेख छै सबसँ जे महत्वपूर्ण बात छै कमला और बलान पुल के जे ठेका जे पप्पू कंस्ट्रक्शन के देल गेल छै जे 3.5 बरस में बनि। भादो 31 गते सप्तरी से शुरू भेल सप्ताहव्यापी हुलाकी सड़क जनजागरण अभियान काल्हि धनुषा में चलाओल गेल अछि। जनक चौक से निकालल गेल रैली प्रदेश सरकार के प्रशासनिक भवन धरि पहुँच कऽ समापन भेल छल। बीतल आश्विन 3 गते संविधान दिवस के प्रदेश 2 में काला दिवस के रूप में मनेबाक गेल समाचारक लीक सब फेसबुक में शेयर केला बाद एकर कर्मचारी के नौकरी से हटाओल गेल अछि। धनुषा जिला अदालत में खरीदार ठेका पद में करार में कार्यरत गुंजन राय के नौकरी से हटाओल गेल अछि। राय आसिन 3 गते विभिन्न ठाममे मनाओल गेल काला दिवस के विषय में आयल संचार माध्यम किछु समाचार के लिंक सबके फेसबुक में शेयर कयने छल। नौकरी से हटाओल गेल राय के काल्हि जनकपुर में पत्रकार सम्मेलन क अपना के स्पष्टीकरण सेहो नहि पूछि कऽ हटाओल गेल पत्र थमाओल गेल छल। जिला अदालत के श्रेतेदार राधाकांत झा समाचार के लिंक शेयर कयने कारण अपना के नौकरी से हटौने हुनक आरोप अछि। बिना स्पष्टीकरण सीधे नौकरी से हटौने राय आरोप लगौलनि। वाला जुन न्युज मैले सेयर गरेँ त्यो सेयरको आधारमा मलाई त्यहाँबाट हटाइएको छ र म के भन्न चाहन्छु भने यो कार्यालयको प्रमुखहरू हुनुहुन्छ, कार्यालयको कार्यालय वा प्रशासनको वा न्यायालयको चलाउने जुन अगुवाहरू हुनुहुन्छ, प्रमुखहरू हुनुहुन्छ, उहाँको जुन यो व्यवस्था हो, यो मानसिकता हो कि बिना कुनै स्पष्टीकरण लिइकन हटाउने, त्यो व्यवस्थालाई, त्यो मानसिकतालाई परिवर्तन होस्। म यसको विरोध गर्दछु। यो व्यवस्था र यो मानसिकता छ त्यसको परिवर्तन होस्। बिना कुनै अभिव्यक्तिकै आधारमा लिङ्क सेयर गरेको आधारमा चाहिँ हटाइएको छ। म यो किसिमको व्यवस्थाको म विरोध गर्दछु। अदालत आसिन 5 गते धरि मात्रै नोकरीको म्याद रहल कहैत आसिन 6 गते से अवकाश देल गेल कहैत पत्र थमाउने अछि। राय अदालत में अपना जगह करार में रहल और सब कर्मचारी म्याद बढ़ाओल गेल बतौलनि। समाचार में व्यवसायिक विश्राम। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग धनुषाक लक्ष्मीनिया में शिव शक्ति महायज्ञ शुरू भेल अछि। लक्ष्मीनिया गाउँपालिका वार्ड नम्बर 5 बनेनिया में श्री श्री 108 श्री शिव शक्ति महायज्ञ आ 1008 ज्योतिर्लिंग के पूजा शुरू भेल अछि। महायज्ञ अंतर्गत काल्हि पहिल दिन कलश यात्रा निकालल गेल छल। कलश यात्रा में स्थानीय संगे विभिन्न स्थान में आयल भक्तजन सबक सहभागिता छल। स्थानीय संगे दाता सबक सहयोग में राम अध्ययन दास विद्यार्थी बाबा महायज्ञ आयोजना केलक अछि। पूजाक लेल 1008 शिवलिंग स्थापना कयल गेल अछि। महायज्ञ आइ भिनसरसँ शुरू हेबाक विद्यार्थी बाबा जानकारी देलनि अछि। ओ 1008 ज्योतिर्लिंग पूजासँ शिव उपासनाक महत्वपूर्ण सफल प्राप्ति हेबाक सेहो बतौलनि। शिव पूजन आ 9 गते के कार्यक्रम के विसर्जन होते। एहि कार्य में अहाँ के 1008 शिव के पूजन होते। ई 3 दिन कार्यक्रम। ई पूजा अपने के आनंद चतुर्दशी के दिन में पड़ै छै। एहि पूजा के कयलासँ जे श्रावण मास में सोमवारी व्रत करै छै ओकरो फल प्राप्त होतै। ताहिके बाद में जे कोई शिव उपास करै है शिवो उपास के फल हुनका प्राप्त होतै। जे कोई शिव जागरण करै है शिवो जागरण के फल एहिमे प्राप्त होतै। जे कोई शिव चर्चा करै छै हुनका शिव चर्चा के फल प्राप्त होतै। जे 16 सोमवारी के व्रत करै छै महिला लोग हुनका जे है से 16 सोमवारी व्रत के फल प्राप्त होतै। एहिसँ 1008 शिवजी के पूजन है। ताहि दुआरे 1008 शिव के मंत्र द्वारा हुनका जल चढ़ायल जेतै। 24 घंटा में 4 प्रहर में 4 बेर, 4 प्रहर में 4। आसिन 9 गते धरि चलऽवाला महायज्ञ में सहभागी होब स्थानीय सब संगे विभिन्न स्थान सब भक्तजन सब आयल अछि। यज्ञ में शिव शिष्य परिवार सहित के सहयोग रहल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसका भातृ संगठन नेपाल महिला संघ नागरिक के पूर्ण सुरक्षाक प्रत्याभूति देब मांग करैत सरकार के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। नेपाल महिला संघ नागरिक के पूर्ण सुरक्षाक प्रत्याभूति देब मांग करैत काल्हि काठमाडौँ जिल्ला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमन्त्री केपी ओली के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। देश में बढ़ैत गेल महिला तथा बाल बालिका हिंसा, हत्या, बलात्कार लगायतक जघन्य अपराध नियन्त्रण कर मांग करैत काठमाडौँका प्रमुख जिल्लाधिकारी रामप्रसाद आचार्य मार्फत प्रधानमन्त्री ओली के ज्ञापन पत्र बुझाओल गेल संघ के अध्यक्ष उमा रेग्मी जानकारी देलनि। ज्ञापन पत्र बुझनाइ सँगे पहिने संघ माइती घर मण्डलासँ बम्बर महल स्थित काठमाडौँ जिल्ला प्रशासन कार्यालय आगा धरि विरोध रैली निकालल गेल छल। विरोध रैली में निर्मला पंत लगायतक हत्या, हिंसा आ बलात्कार नियन्त्रण कर नहि सकल कहैत सरकार विरुद्ध नाराबाजी कयल गेल छल। महेन्द्रनगरक भीमदत्त नगरपालिका 13 वर्षक निर्मला पंतक बलात्कार बाद हत्या कयल गेल घटनाक 2 महीना बितलो पर अपराधी नहि पकड़ायल कहैत सप्तरी कांग्रेस प्रदर्शन केलक अछि। नेपाली कांग्रेस सप्तरी राजविराज में गृहमन्त्रीक राजीनामा मांगैत प्रदर्शन केलक अछि। पार्टी कार्यालय से निकलल जुलूस नाराबाजी करैत नगर परिक्रमा कयने छल। महिला सब निक सहभागी रहल जुलूस बाजार क्षेत्र के परिक्रमा पश्चात जिला प्रशासन कार्यालय पहुंचल छल। जुलूस के नृत्यकर्ता कांग्रेस के जिला सभापति दिनेश कुमार यादव प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलनि। समाचार में फिर सब व्यवसाय विश्राम विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग प्रहरी महानिरीक्षक समेन्द्र खराल नेपाल सरकार मन्त्री परिषद के आसिन 5 गते का निर्णय अनुसार प्रहरी नायब महानिरीक्षक सब प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक में पदोन्नति भेल वरिष्ठ प्रहरी अधिकृत सबके रवि दिन प्रहरी प्रधान कार्यालय में आयोजित एक समारोह बीच दर्जानी चिन्ह द्वारा सुशोभन केलनि अछि। प्रहरी महानिरीक्षक खनाल प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक पद में पदोन्नति भेल पुष्कर कार्की ठुलेराय आ धीरू बस्नेत के दर्जनी चिन्ह द्वारा शोभन केलनि अछि। उक्त अवसर में प्रहरी महानिरीक्षक खनाल पदोन्नति भेल अधिकृत सबके बधाई तथा शुभकामना दैत पदोन्नति बाद योगदान और बेसी भेला से नेतृत्व निर्णय क्षमता सांगठनिक दृष्टिकोण प्रति दृढ़ अडान राखैत अपन ज्ञान सिप क्षमता के नीक प्रदर्शन क महत्वपूर्ण ढंग से काज कयल जेबाक बतौलनि। उक्त अवसर में पदोन्नति भेल अधिकृत सबके दिस सँ मंतव्य व्यक्त करैत प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक पुष्कर कार्की पदोन्नति क एहि क्षण में राष्ट्र संगठन आ नागरिक प्रति और बेसी सेवा करबाक उत्साह बढ़ल बतौलनि। समारोह में प्रहरी नायब महानिरीक्षक सब वरिष्ठ प्रहरी अधिकृत सब तथा प्रहरी अधिकृत सब समेत उपस्थिति रहल छल। संसदीय सुनवाई विशेष समिति के सभापति में लक्ष्मण लाल कर्ण निर्विरोध चयन भेल अछि। संसदीय सुनवाई विशेष समिति काल्हि सिंहदरबार में बैसल बैसार से कर्ण के सभापति में निर्विरोध चयन कयने अछि। एकटा मात्र उम्मीदवारी पड़ला से कर्ण समिति में निर्विरोध निर्वाचित भेल अछि घोषणा कयने समिति के ज्येष्ठ सदस्य भीमसेन दास प्रधान जानकारी देलनि। एहिसँ पहिने सेहो ज्येष्ठ सदस्य हैसियत में समिति के सभापति के भूमिका निर्वाह करैत आयल नवनिर्वाचित सभापति कर्ण समिति के काज में अपने समन्वयकारी भूमिका निर्वाह करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। ओ समिति से अपना के निर्विरोध निर्वाचित कयने उल्लेख करैत समिति सब निर्णय सब सेहो सर्वसम्मत ढंग से सम्पन्न हेबाक विश्वास सेहो व्यक्त कयलनि। निर्णय गर्ने काम पनि सदस्यहरूको र सबै जसरी म निर्विरोध निर्वाचित भए मलाई के खुसी लागेको छ भने आगामी दिनमा हामीले यो समितिको निर्णय र काम कारबाही बढाउँदाखेरि यसै किसिमबाट सर्वसम्मत रूपबाट नै अगाडि बढ्छौँ भन्ने मलाई विश्वास पनि लागेको छ। हुन त हामीले 63 सालदेखि समितिको गठन हुँदाखेरि सबै पार्टीको सहमतिबाट नै गर्ने भन्ने अभ्यास सुरु गर्यौँ, तर जति गरे पनि मैले देखेँ समितिहरूमा फेरि कोही न कोही उम्मेदवार भइदिन्थ्यो, सहमति बाहेक पनि उम्मेदवार भएको देखेँ। तर यसपालि जुन हो, जुन 10वटा कमिटीको हामीले योभन्दा अगाडि गरिसकेका छौँ र अहिले गरि बैसार में समिति के सदस्य सब नवनिर्वाचित सभापति क नेतृत्व समिति अपन काज के उदाहरणीय रूप में आगा बढ़ेबाक विश्वास व्यक्त कयने छल। समिति के सदस्य ज्ञानेन्द्र बहादुर कार्की समिति के काज के उदाहरणीय रूप में आगा बढ़ाब सभापति कर्ण सक्षम हेबाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। धनी व्यक्तित्व हुनुहुन्छ, त्यसको साथसाथै उहाँमा नेपालका गनिएका कानुनविदहरूमध्येको कानुनमा पनि दखल राख्ने व्यक्ति हुनुहुन्छ। त्यसैले गर्दाखेरि यो सुनवाई समिति हाम्रो संविधानले जुन भावना अनुसार सुनवाई समितिको परिकल्पना गरेर हामी यसको स्थापना गरेका छौँ, त्यसलाई उदाहरणीय रूपमा भोलिका दिनमा प्रस्तुत गर्नका निमित्त उहाँको महत्त्वपूर्ण भूमिका रहने कुरामा कुनै दुविधा छैन। सँगै वकालतका अनुभवहरू पनि बटुलेर योग्य सक्षम नवनिर्वाचित सभापति कर्ण राष्ट्रिय जनता पार्टी नेपालक प्रतिनिधि सभाको सांसद रहल अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल देश के समृद्ध बनाव सरकार मेहनत के साथ काज कर रहल दावी केलनि अछि। अध्यक्ष दाहाल जड़ी बूटी के मात्र सदुपयोग कर देश के धनी बनाव सकबाक प्रचुर संभावना रहल सेहो स्पष्ट केलनि। ओ सरकार के समग्र काज के समीक्षा क क आगू बढ़ प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। अध्यक्ष दाहाल स्वास्थ्य क्षेत्र के आगू बढ़ावा सकारात्मक विजन निर्माण में लागू पड़बा में सेहो जोर देलनि। चितवन के भरतपुर में रवि दिन आयोजित 8म हेल्थ अवार्ड वितरण समारोह के संबोधन करैत ओ सुशासन कायम क क देश के समृद्धि के दिशा में आगू बढ़ावा सरकार लायक पड़ल प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। स्वास्थ्य स्वयंसेविकाको रूपमा कार्यरत मात्रै इतिहास हेर्यो भने हामीसँग व्यवस्थाको कमी, सिस्टमको कमी, सुशासनको कमी, अनुशासनको कमी भएको छ र एउटा अराजकताले हामी सबैलाई पिरोल्ने गरेको छ र यो अराजकताको अन्त्यसँगै सबै क्षेत्रमा छिटोभन्दा छिटो प्रगति हुन सक्ने प्रचुर सम्भावना भएको देशमा हामी छौँ। अहिले हामीले खालि सिस्टमलाई ठिक गर्नुपर्ने र हामीसँग भएको साधन स्रोत र जनशक्तिलाई समुचित रूपमा प्रयोग गर्ने वातावरणको सिर्जना गर्ने कुरा सबभन्दा ठुलो चुनौती हाम्रो त्यही नै छ। जिम्मेवारी तपाईँ हाम्रो काँधमा छ र यो जिम्मेवारी पुरा गर्ने सन्दर्भमा नै अहिले हाम्रो मेहनत हुँदैछ। लामो उतार चढावपछि, लामो अराजकताको श्रृङ्खलापछि हामी एउटा स्थिरताको युगतिर प्रवेश गर्दैछौँ। हामी कनेक्टिभिटीको एउटा नयाँ युगतिर प्रवेश गर्दैछौँ। हिजोको परिस्थितिभन्दा गुणात्मक ढङ्गले नै हामी नयाँ ठाउँ। अध्यक्ष दाहाल भरतपुर के मेडिकल सिटी के रूप में विकास करबाक प्रतिबद्धता सेहो दोहरौलनि। कार्यक्रम में एहि वर्षक life time achievement health award वरिष्ठ मृगौला रोग विशेषज्ञ डाक्टर मिगेन्द्र राज पांडे के प्रदान केलक अछि। तहिना क उत्कृष्ट चिकित्सक हेल्थ अवार्ड सगरमाथा अंचल अस्पताल के चिकित्सक डाक्टर चुमन लाल दास के देलनि अछि। एहि वर्षक उत्कृष्ट अस्पतालक अवार्ड चितवन स्थित बीपी कोइराला मेमोरियल कैंसर अस्पताल हाथपारा सफल भेल अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। वर्षा सहकालक देवता देवराज इंद्र भगवान पूजा आराधना क आइ परंपरागत रूप में इंद्र जत्रा मनाबि रहल। हुलाकी सड़क निर्माण के लेल दबाव देव संघर्ष समिति जनकपुर जागरण अभियान प्रदेश सरकार के ज्ञापन पत्र बुझाओल गेल। कार्य दिवस के समाचार के लिंक फेसबुक में शेयर केला बाद धनुषा में एक कर्मचारी के नौकरी से हटाओल गेल, नौकरी से हटाओल गेल विरोध। महिला हिंसा हत्या बढ़ैत गेला पर काठमाडौँ में प्रदर्शन, सप्तरी में सेहो प्रदर्शन। आ संसदीय सुनवाई विशेष समिति के सभापति में लक्ष्मण लाल कर निर्विरोध चयन। व्यस्त अपने ठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखते रह अपन टेलीविजन। नमस्कार।